मैडम यो मैडम बाहर निकलू ना। आन दिन कहै छलै विद्यार्थी लेट, आइ त मैडम में लेट छी। ओ मैडम सुति रहलियै की? हाय मैडम बाली आइ सही है से बुझल नै, छुट्टिया के दिन में चल एली पर पढ़ा को विद्यार्थी छी। आइ सही है शुक्र के त सब दिन एब्सेंट रहै छै, त आइ सही है त नै बुझै तो कि रहि भाई छुट्टी दिन के मैडम कर चल एली। काम धाम नै हमरा सब दिन पढ़ेबे करियो। मैडम है चल आयल छी त कनिका पढ़ा दियो न। अच्छा चल आयल छ नै पढ़ा दिया। हां हम सोते सजल सबरल छी बाजार जाय ल नै सुधाइया पढ़ी के हम तोरा अत बैठ के पढ़ ताबे हम अबै छी बाजार से। अकेले केना पढ़ियै? केना पढ़ी तेना बजना अथी रहती तब हमहु नै आइ अकेले पढ़े वाला छी, हमहु घरे जाइ छी। पढ़ना में तो अब बुखार लागि गेलो, पढ़ा वाला आदमी कतो पढ़ लै है, नाटक नै देखबै है। हमरा नै बुझल है मैडम आइ सही छै ओइ से चल एली। लू त हम घरे जाइ छी। जा आ पढ़े वाला थोड़ा छी, जुटा के चल आइल भूख लगा मैडम मैडम कर लगी। हम हमरा बाजार जाके चल जतरा खराब कर देलकी बेकार की। हमारी शादी में, हमारी शादी में अभी है बाकी हफ्ते चार। अरे सारी तो कोई को भाव नहीं दे है, एकरा चलते हम गाना गबै छी। अरे कोरी बा तोरा सुझाई नहीं हाउ, आंख ने मारे छा देना देख देख देह पर पत्थर फेंके अखिन त आइबो नै त चपलिया देबो। हे हम तोरा से प्यार से बात करै छियो आ तू हमरा पर झरकै छिया, हमरा से प्यार कर ले ल। ए अरे पढ़बे लिखबे से नहीं होय हौ, आ प्यार करब छै पहिले पैंट पहिर के सीख ले त प्यार इहे कर। चुप गई कान हमरा पेन पहना के लूर नहीं, देखी त कते निक पेंट है, हमरा पेन में फुदना लागल है। प्यार कर के तो कर, नहीं तो तोरा सन सन करी के आप हम भावो नहीं देबे। एहन बता आदमी सब मुंह लगले बेकार। गे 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 अरे तोरा कथि डर भरने होय हो, देखै छी ई जाके पार फोड़ देबो अखिन के कुत्ता नहीं तन सुधरा वाला नहीं। चल तू कनका पहिले घर जाय छी तोरा बाप के कहेला, पागल के पागले रहती। जा आगे घूमती। हां हम तोरा भर गांव खोज लेला, तू कत गेल छलिए? आ वो छुट्टी के दिन में किताब लग कत गेल छली तू? हम पढ़े ला गेल छलिए, हमरा थाए नै छली कि छुट्टी है। ए छुट्टी दिन के लोग खेली कूदी आ तू चल जाय छै बड़ मास्टर नी बन। छुट्टी है त कथि भ गेलै, घर में नै पढ़ सकै छियै? उहे मैडम से कनी मनी पूछ चल गेल छलिए, तू चल न पढ़ ली है। जो जो तू ही पढ़े, तू आजकल बेसी पढ़वा विद्यार्थी भ गेल छै। नहीं अपना पैसा न हमरा पढ़े ना। मार गई रे कुत्ता रे, हाथ तोड़ देलक हमर कनिया ताता मुच्ची राखे के ट्रेन छोटे छलाओ। ओ बाऊ अते आ तू कनका तोरा हम कोन पलन छोटे छलाओ। आ हमरा कुछ होय त भर पास और बाऊ करताओ देख के नहीं चल सकै छी तू। आके कुछ भेल ग त नहीं ने, हमरा पना नहीं बाजू, हम बिलाई के रे बारी छलियै। पढ़े लिखे से नहीं है, बिलाई के ले बारे छी, मार के खाबी मांस खाबी दलिंदर के बच्चा कहे के। ए देखो मैडम हमरा बारे में कुछ बजत त हम सही जाब, आ हमरा बाऊ माई के बारे में कुछ बजली ना तो मैडम साहब हम नहीं बुझब। हर तरीका से बोलू कह देली। तन बाप जे देखी ना मुहे लागल जे बजे, पढ़ल लिखल में त होय नै भाई से। ए दादा हमरा के देखै छी, हमरा त पढ़बे नै करछ ना त सीधा क दी एक दिन में यह ने माने मार बाबू ने ई फुन्ना वाला ककरो ल पढ़े नहीं भगते से केहन हाथ में चोट लगा दिन हमर खराब है। एक त पहिले आइले वो चिकन के पढ़े लागी ई कुत्ता के पूरा हाथ में मचोड़ देलक। कथी पुलिस पकड़ लेलका? कोन कांड में गे ये माय गे? छौड़ा गोटी नशा करे छला, छौड़ा त देखे में नहीं लगे छलो। दैया गे कथी कहियो, हमरो बेटा पढ़े लिखे नहीं, कहूँ हमरो बेटा एहने ने भ जाए। हाँ ओकरा समझही बुझाबी, हम तो कुछ सुधार कैंप में धऽ दी छौड़ा के सबसे बढ़िया। हाँ कनी मनी ढौए ने लगतै, सुधरि त जेतै नै। ए तू सब त ढौआ के कंजूस कैले करै छै। अच्छा ले ठीक छै, हम घर पहुँचै छियौ त तोरा फोन करै छियौ। ले होतै। ये काकी हाँ बेटा के समझेबे नहीं होत, बकलेल बता बेटा हब कथी भेल ग अहाँ के कैला ना बजै छी? अहाँ के बेटा कथी आदमी हब, कुत्ता बिलाई के पछाड़ी जे भ गई हब, हमरा हाथ तोरा तोरा सब बाँच गेल ग। कथी कहू कनिया, ओइ छौड़ा के कोन कोन ने मास्टर ल देलिए, कत कत ओकरा पढ़बा लिखबे ल कोशिश केलिए सुधारे के, लेकिन छौड़ा सुधरैये वाला न है। आ पूरा दुनिया घुमलिए लेकिन हमरा ल देलिए एक बेर पढ़ा लागिए, केहन केहन बाल बच्चा के हम सुधार दै छी। कनिया हमरा बेटा के ट्यूशन पढ़ा देब? त पढ़ा हम केला नहीं देबै से कहू त हमर कामे ओहे है ने। हे कनिया हमरा बेटा के सुधारैत सुधारैत सब मास्टर सब फेल भ गेलै, तंग चलि एलै ओकरा से, लेकिन उ नहीं सुधरलै। ओहन विद्यार्थी के त हम तलाश में रहै छियै, हमरा बुते जे नहीं सुधरतै त हम मैडम कथी के, हमरा नाम है लवली मैडम, केहनो केहनो को सुधार के धऽ दै छियै। कनिया एगो बात, ट्यूशन कै बजे से पढ़बै छ? बेरिया में पठा देबै 2-3 बजे। अच्छा ठीक छै कन्या, जे ढौआ लगतै हम देबै, लेकिन हमरा बेटा के सुधारि दे। होतै कन्या, हम जाइ छी। होतै जाइ छी। केना बड़ घुमनाइ फिरनाइ होइ है। तोरा कहै छियौ के? हमरा कहै छी मैडम? नहि, हम ऊपरी भगवान के कहै छियै। पढ़नाइ छोड़ के बेसी तऽ टिकटॉक में एना एना करैत रहै छी, से कथी रहै है? कहाँ टिकटॉक उकटक बनबै छियै? ओ छुट्टी रही कहियो काल नहि तऽ बना लै छियै। आ मैडम अहाँके नहि सुनऽमे गलती भेल होत। हमरा सब बुझल है, टिकटॉक वाली सब जते ने पढ़ऽ में केकरो ध्यान नहीं रहै है। हाँ के बुंटी सच कहै हौ? मैडम ई कथी करे है नहीं करे कतऽ जाइ से सब हमरा नहीं थाब, कैला कि हम एकरा जरन जाइ छी से माथा रहतै। चुप, हम कहियो तोरा आईडी देखै नहीं छियौ आ भरि दिन जे मार्केट में टूर मारैत रहै छी, कहियो जानकी मंदिर तऽ कहियो मरबा सिखबैया। मैडम अहाँके विश्वास नहि होइए ने तऽ अहाँ हमरा बाबुओसँ पूछि सकै छी कि हम पढ़ै छी कि नहि पढ़ै छी। आ हमरा सन पढ़ुआ विद्यार्थी अहाँके भेटबो नहि करत। शाबाश बेटी, आहा बड पढ़ै छै। अच्छा मैडम एकटा बात कहू, हाँ अहाँ तऽ एकरा पढ़ाबै छियै तऽ कथी करै की पढ़ैया नहीं पढ़ैया से कहियो चेक केलियै? ये हम तऽ एतऽ बैठल छी मात्र पैसा लै लागी। पैसा ले नहि छी बैसल तऽ पढ़बै नहि छी हम। ये प्रत्येक एक गते के चलि अबै छी पैसा ले वाला, आ ओ बनबैया होमवर्क कि नहि बनबैया, की करैया नहि कर, तऽ से अपना बेटी के देखबै कि नहि? अहाँके बेटी के गलती है कि नहि? बाल बच्चा के लोग ट्यूशन केला पढ़बै छै से कहू तऽ? एहि दुआरे जे ओकर बच्चा बढ़िया रहतै। एकरा पुछियौ तऽ एकोटा विषयमे स्कूलमे पासे भेल? तो हम तऽ पढ़ाइए दै छी, हम तऽ होमवर्को दै छियै, चेको करै छी। सब दिन बहाना मारि दैया, ई एकर बियाह छलै ओकर बियाह छलै तऽ फलना काम छलै तऽ नहि बनबऽ सकली, तऽ ओहिमे हम की करू? तऽ हमरा कहली अहाँ अहाँ अपना बेटी पर ध्यान नहीं देबै, दिन भर टिकटॉक में जे लागल रहैया, भरि दिन कखनो नहीं पढ़ैया। भने अहाँ हमरा आबि कऽ कहि देली ई कथी कहै मैडम हम शनि दिन मात्रे बनबै छी छुट्टी दिन में, आब न हम एकरा सुधारबै, हमरा था भेलै तब ना। अहाँ एते होमवर्क दियौ जे भरि दिन एकरा फुर्सते नहि। आब उहे करबै की होतै? अहाँ जाउ जाउ होतै तऽ से देखबै कनि बढ़िया जकाँ। ठीक हे बुझली, कान बड़ पढ़ै छलै तू आँय, भरि दिन जे टंडेली करैत रहै छल, मोबाइल चलबै छलै। आब कनि ठीक करू एकरा। क्या ना बड़ कहै छी अहाँके हम नहि बनबै छी, हम नहि घुमै फिरै छी, पढ़बै की कथी करबै से हम ही छी लवली मैडम, बुआ से बात याद रखिए। चल हाथ निकाल, हाथ निकाल, हाथ निकाल कहै छी, छिपै छै कनि देखी न तोरा हम कथू कहै छियै। अगर आइ के बाद एको गो जे टिकटॉक बनलौ तऽ तोरा बढ़िया से ठीक ठाक कऽ देबो, आ जते होमवर्क देबो सब बना कऽ अइहे, नहि तऽ टटा देबो सीधे हम। मैडम हे एहि बेर गलती भऽ गेलै, आइ दिन से नहीं एहन गलती होती, माफ कर देना। गलती होहू नहीं चाही, हमरो कोनो शौक नहीं लागल धिया पुता पर हाथ उठबऽ के, पर निमन सा होती मैडम। टिकटॉक फिकटॉक पूरा बिगड़ गेलै दुनिया टिकटॉक से। ओ नो भगवान काय बुढ़िया कथी भेलो रे तोरा? मालूम है ना अभी तक ये रूपचनमा के प्रभाव वाला कोनो मास्टर पैदा नहीं भेलेगा। रे बेटा मास्टर लऽ के नहीं जाइ छौ, मास्टराइन लऽ के जाइ छौ, आ उ तोरा नहीं पिटतौ, चॉकलेट देतौ, बिस्किट देतौ, अच्छा से पढ़ेतौ। तू तो चल। सच्चो तू कहै छी? सच्चो कहै छियौ। पिटतौ नहीं? नहीं पिटतौ, बिस्कुट देतौ, चॉकलेट देतौ, चल ना। सच्चो में चॉकलेट देतौ? हम मर जाले। तो तू मर जो, हम जाइ छी। भगवान हमरा कोन कपार में नालायक बेटा दऽ देला हौ प्रभु। मने मने पढ़ाई होय है। आहा चाय लेला बौआ, आब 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 हम बिस्कुट देबै एकरा, या बैठू बैठू देख ना हम कहलियै से बात, बैठू ने बैठू बैठू बैठ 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 तोरा हम घंटा कहिया तोरा में तोरा के कहल को बैठे लागी रे? मैडम सूर्य सूर्य में एते नहीं डटून हमरा बेटा के, न तऽ भरैक जेतौ छोरा पढ़बो नहीं करते। अहाँ के बुद्धि है कि नहीं कोई कोरा में बैठी जवान जहान कनिका फुसला पनिया के पढ़ाओ ना। देखली देखली बेटा मारे हमरा हम पढ़बे। आ जाओ हम पढ़ा ले भेजे डेयरी मिल्क, डेयरी मिल्क, डेयरी मिल्क देखला मैडम बड़ बढ़िया आदमी है। डेयरी मिल्क बैठ ओइ पर ओइ पर कोरा में आ जाओ बैठ। देखी मैडम अहे के जिम्मा छोड़ लेम अपन सुपुत्र के, देखब हम जाइ छी। ले बेटा जाइ छियो। अच्छा ले बढ़िया से पढ़ियो। हैं पढ़, अरे कथी सब लिखल छै? ए बी सी डी लिखल है, पढ़ू। हम पढ़ला से पहले चॉकलेट ले, पहले ए बी सी डी पूरा बढ़िया जगह पढ़ लू, लोन कर लू आ जाय खेल में के चॉकलेट देब के हेते मैडम हेते। ए बी सी डी चॉकलेट हाय डी वाला पहले पूरा पढ़ ना जेड तक ली तब ना चॉकलेट देबो। मैडम अहूँ कथी बकलेल विद्यार्थी में लागल छी, हमरो सुन पकने ध्यान दियौ ना। ना अब हम नहीं पढ़बे। हाय पढ़ना कैला? हम पहले चॉकलेट दू। देखी तो कत से अभी अभी पढ़ला हम कनी देर में चॉकलेट आनि देब कहला हम 4 गो पढ़ ली ग मुंह नहीं दुखाया हमरा ए बी सी डी अते पढ़ला अखनी जेड तकली हाय पढ़ my गए बैर के गधा के भ गेलै कहली पढ़ तो ओनी में हम मुंह घुमा लेलकै हाय रूपचंद वाह पढ़ला त रूपचंद रूपचंद पढ़ा ना पढ़ हां कहली चॉकलेट दे चॉकलेट दे तो देब चॉकलेट पहले पढ़ ले अहाँ के एगो बात बुझला हमरा मार से बहुत एलर्जी आ अहाँ हमरा खाली मारै छी नहीं पढ़बी त मारबो ने तभी से प्यार से कहै छी बुआ पढ़ला पढ़ला लेकिन सिक्का पर चढ़ गेला पढ़ा चुपचाप डंटा सीधे बैठा देब अखन ते मैडम अहाँ हमरा मारब तो हमहूँ छोड़ब नहीं से बात याद राखू हमर माय कहियो मारबे नहीं करे बाप रे बाप माय नहीं मारलै या त पढ़ै आयल छी कि गढ़ै आयल छी मुँह में सीधा लाठी कोच मारि त भेला आरो परेशान कर दिया मैडम हाथ देखू आगे चोट लागल ओ बाबा या बच्चर का साथ टूट गया my गे कनी आबत तोरा घरे आबै छी my गे कत जैसे नाम कटलक हमरा या जान दात के हंसी लगी हौ हंसी लगी हौ नहीं पढ़ा लिखा में ना होयो हंसी लग पढ़ चुपचाप जोर से बोला छली मैडम जोर से बजला जोर से पढ़ तो कथी हम देने छियो पढ़ जल्दी अते गाछी लगौन हट दाও ना मैडम अते या जल्दी मैडम आब नहीं हंसबे हंसा गेले हम जान के थोड़ा ना हंसलिए 1 घंटा भऽ गेलै जो घरे दोसर के तऽ दाँत काटि लगे जान दे ही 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 करैया जोर से निकाल।